जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी एखन बेनीपुर प्रखंड में उपस्थित छी। एहिठमा विभिन्न पंचायतसँ नामांकन करबै लए जे लोक सब आयल छथि, तऽ हुनका सब संगे बात करै छी जे अहाँके नाम की भऽ गेल? हमर नाम चितरंजन पासवान। पिताजीके नाम? श्री दशरथ पासवान। अहाँ कोन गाँवसँ छियै? हम हाबीभुआर पंचायत से छी। एहिबेर कोन पदसँ नामांकन करबेलियै यऽ? मुखिया पद से। अहाँके की सोच अछि, यानी अहाँ जे जीत कऽ पंचायतमे मुखियाके रूपमे एबै सामने, तऽ अहाँके सबसँ पहिल काज की रहत? हमर सबसे पहिल काज रहत कि हमर समाजमे विकास आओर शिक्षाके ज्यादा हमर उम्मीद यऽ कि गरीब बच्चा सब, गरीब आदमीके बच्चा सब जे छै, पढ़ऽ लिखैमे हुनका सबके दिक्कत होइ छै। हम सरकारसँ निवेदन कऽ करके हुनका ओहि बच्चा सबके लिए जे छै मेहनत करबै आओर ओहि बच्चा सबके आगे बढ़ेबै। एखन जे गाँव घरमे बारिशके समयमे सबसँ पहिले ई देखल गेल, सब पंचायत सबमे जे छै से नाला आओर जल जमावके सबसँ बड़का दिक्कत सामने आबि रहल छै, ताहि परमे अहाँके की विचार अछि? हम अगर आबि गेलहुँ हाबीबुआर पंचायतमे तऽ हमर सबसँ पहिला काज हैत जल नाला बनाबैके हमर सबसँ पहिले सोच यऽ, आओर बिजलीके जे सुन्दरसँ सुन्दर समाजमे रहै, ओ हमर सोच अछि आओर हम ई चीज बदलै लए चाहै छी। अहाँ जनताके, अहाँके जे जनता छथि, जे मतदाता सब छथि, अहाँ हुनका किछु सन्देश देबऽ चाहबनि? हम हर माता आओर अपना समाजगणके हम अपन हार्दिक अभिनन्दन कऽ रहल छियनि जे हम तहे तहे दिलसँ सब आदमीके प्रणाम करै छियनि, सब समाजके, अपना पञ्चायतवासीके। आओर हमर ई सन्देश अछि जे हमरा अपना बेटाके रूपमे देख रहल छी तऽ हमरा आगे बढ़बैके अहाँ सब आशीर्वाद दिअ जे हम अहाँ सबके सदैव साथ रही। बहुत नीक एखन बात कहलथि यऽ। अहूँ सबके एकटा चीज बता दी जे एकटा युवा सोच जे होइ छै, जोशके सङ्ग ओ काज करै छै। तऽ हम चाहब जे नेताके नहि चुनी, बेटाके चुनी, जे बेटा परमे अपन अधिकार से होइ छै। गार्जियन सबके काज होइ छै जे अगर बेटा गलती करै छै तऽ कान पकड़िके ऐँठिके ओकरा बुझाबै छै। तऽ नेता नहि चुनी, बेटाके चुनी, जे अगर ओ नहि काज करत तऽ अहाँ ओकरा बुझा सकै छी। एहनके नहि चुनी जे अहाँके बुझा कऽ चलि जाइए, किएक तऽ चुनाव आबै छै आओर बहुत रङ्गके उम्मीदवार सामने आबै छथि। सब बेर उम्मीदवार तऽ बदलि जाइ छै, लेकिन जे गाँवके विकासक काज रहै छै, ओ काज ओनाहीके ओनाही रहि जाइ छै। ताहि दुआरे सब गोटेसँ निवेदन जे नेता नहि चुनी, एकटा बेटाके चुनी, आओर एहन बेटाके चुनी जे अहाँके गाँवके, अहाँके समाजके सङ्ग सङ्ग अहाँके आगू बढ़ाबथि, गाँवके विकास करथि, ओहन नेताके चुनी। जय मिथिला, जय मैथिली। जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी।